सब श्रोता भाई बहिन के मसीह यीशुक मंगलकारी नाम में नमस्कार। आशा अछि जे अहाँ सब आजुक अध्ययन में भाग लेबाक लेल तैयार होयब। तहन आजुक अध्ययन एकटा प्रार्थनाक साथ हमरा लोकनि आरंभ करब। आउ तहन प्रार्थना करू हमरा संगे। अहूँ अपन मस्तक के झुकाउ आ पिता परमेश्वर सँ आशीष मांगू। प्रभु परमेश्वर, हम अहाँके धन्यवाद दै छी प्रभु, जे हमरा सब गोटे से प्रभु अहाँ बड प्रेम करै छी आ प्रभु हर तरहक निराशा काल में प्रभु हमरा अहाँ बचाबैत छी। प्रभु जी, हमर निराशाके अहाँ दूर करैत छी, एहिके लेल प्रभु हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी। प्रभु जी, हमर श्रोता भाई बहिन में से बहुत केओ प्रभु निराश छथि, किनको लग प्रभु जी रोजी रोटीके साधन नहि छनि, केओ बीमारी से प्रभु निराश छथि, प्रभु पारिवारिक परेशानी से प्रभु निराश छथि। प्रभु हुनका अहाँ पारिवारिक परेशानी से दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थना के हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्त के नाम सँ मांगि रहल छी, आमीन। पछिला अध्याय में एना कहियौ कि एहिसँ पहिने जे हमरा लोकनि बाइबिल अध्ययन कयने छलहुँ हँ, ओहिमे हमरा लोकनि देखलहुँ हँ जे नूह के पिता परमेश्वर कोन तरहे फेरसँ एहि संसारक आगाँ लऽ जेबाक लेल उपयोग कयलथि। और आगाँ देखलहुँ हँ जे नूह सँ कोना के पाप भऽ गेलैक और ओ कनानक साप दऽ देलखिन। आजुक दिन हमरा लोकनि देखब जे नूहक वंशावली कोन तरहक अछि, मुदा पिता परमेश्वर नूहक वंशावलीके कोन तरहे आगाँ लऽ गेलखिन। अब आजुक पाठमे अछि जे मनुखक वंशावली आगाँ बढ़लैक आ राष्ट्रक निर्माण भेलैक। यैह अहाँ मानि सकलहुँ हँ आजुक विषय वस्तु। मुदा पिता परमेश्वर जाहि बातक हमरा कहने छथि, बतौने छथि, तकरा हम अहाँके बता रहल छी। आजुक अध्ययन बहुत रुचिकर अछि, किएक तऽ आजुक अध्ययन एहना कहियौ कि संसारक सृष्टिसँ कनिको कम नहि अछि। किएक तऽ एकटा पवित्र पोथीके विद्वान कहै छथि कि एहि अध्यायक अध्ययन अंतरिक्षोक इतिहाससँ बेसी रुचिकर अछि आ बेसी उत्तेजनादायक अछि। मनुखक आरंभिक इतिहासक विषयमे अहाँ सब पहिनहिए जानि चुकलहुँ हँ। एहि बातक जानकारी अहाँके देवल गेल अछि। हम विश्वास करै छी जे अहाँके याद होइत, बिसरायल नहि होयब। मुदा जँ कनि मनि बिसरायल छी तऽ अहाँ याद कऽ लियौ कि पिता परमेश्वर कोन तरहे एहि संसारक सृष्टि कयने रहथि। ओ कहलखिन कि भऽ जाउ आ भऽ गेलैक। तहन भऽ गेलैक। पिता परमेश्वर एहि बातक इस्तेमाल करलखिन। डॉक्टर एम.सी. मिलर साहब कहै छथि कि शास्त्रक ज्ञाता लोक सब एहि बातक ऊपर विश्वास नहि राखै छथि, मुदा अखन जे वर्तमानमे सर्वेक्षण भेल छैक, एहि सर्वेक्षणमे एहि बातक पता लागल गेल छैक कि नूहेके कालसँ फेर मनुख जातिके स्थापनाक दोसर बेर इतिहास शुरू होइत अछि। मुदा हमरा लोकनि हुनक वंशावलीके तीन भागमे बाँटि सकलहुँ हँ। तीनो वंशावली नूहके तीनो पूतसँ अछि। जेना हमरा लोकनि देखने छलहुँ हँ कि नूहके तीनटा बेटा रहनि, वएह तीनोटा बेटाके एना कहियौ तीन भागमे एम्हर ओम्हर कऽ कऽ ओ तीनटा वंशावलीके निर्माण भेलैक। यह मनुख जातिके दोसर बेर आरम्भके इतिहास थिक। एहिक ऊपर हमरा लोकनि देखब जिनक नाम साम, हेम और एपेत छनि। तहन एहि अध्यायक पहिल पदक पढ़ि ली तऽ बड नीक होइत। तहन आउ हमरा संगे अहूँ पवित्र पोथीके खोलि लिअ आ पढ़ू। नूहक पूत जे साम, हेम और येपेत रहथि, हुनका सामक धियापुता एना कहियो महाबाढ़के बाद अर्थात जल प्रलयके बाद भेलनि। अर्थात हुनका जे धियापुता भेलनि जल प्रलयसँ पहिने नहि भेल रहनि, तकरा बाद भेल रहनि। तहन एहिठाम मनुख जातिक वंशावलीक आरम्भ होइत अछि। अब अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ। एकटा बात एहिठाम कहब कि आरम्भ करऽवला पिता परमेश्वर छथि। हमरा लोकनि कोनो बातक आरम्भ नहि कर सकलहुँ हँ, किएक तऽ एहि तरहक शक्ति हमरा सभक जिंदगीमे नहि अछि। जँ केओ एहि बातक सोचि रहल छथि, हम कहै छी हुनक गलती छनि। भाय, एहि तरहक चिंता नहि करू जे अहाँ शक्तिमान छी। अहाँ शक्तिमान नहि छी। अहाँक जवानी, अहाँक ज्ञान, अहाँक बुद्धि, अहाँक धन सम्पत्ति सब किछु पिताके दिससँ अहाँक लग अछि। अहाँक लग जे बहुत पैघ पैघ पद अछि सेहो पिता परमेश्वरक दिससँ अहाँक लेल एकटा आशीष अछि। तकरा अहाँ अनेरे वा अपन स्वार्थमे नहि लगाबियौक। एहिसँ पिता परमेश्वरके बड दुःख भऽ जेतनि। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहै छथि कि जेना नूहक कारणे एहि वंशक पिता परमेश्वर आगाँ लऽ गेलखिन, एहि तरह अहाँक पापक कारणे अहाँक धिया-पुता कष्ट मे पड़ि सकैत छथि। ई बातक अहाँ कनि ध्यान राखियौक। तैं अहाँ अपन जिनगी प्रार्थनाक साथ बिताउ, जाहिसँ पिता परमेश्वर अहाँक वा अहाँक वंशक शाप नहि देत। एहि बातक ऊपर ध्यान राखब, किएक तऽ पवित्र पोथी मे लिखल गेल छैक कि पिता परमेश्वर न्याय करयवला परमेश्वर छथि। हुनक न्याय सँ केओ नहि बाँचि सकैत छथि। तहन हुनका बाद एहि बातक हमरा लोकनि आगाँ बढ़ि रहल छी। तहन आउ एकटा आओर दोसर पदक हमरा लोकनि पढ़ि ली। आब हमरा लोकनि देखब जे एपेत के जे नूहक बेटा रहथि, हुनका गोमेर आ मागोग, मादै, यावान, तुबल, मेशेक आर तियस नामक 7टा बेटा भेलनि। देखियौ कतेक पैघ परिवारक निर्माण हुनका द्वारा एहि संसार मे भऽ गेलैक। तहन आगाँ हमरा लोकनि देखब जे धरतीक ऊपर कोना के संतानक आगमन भेलैक आ तकरा बाद एहि संतान चारू दिस फैल गेलैक। गोमेरक बेटा भेलनि, हुनक नाम रहनि अस्काज, सिपत और तोमार्ग। एहि तरह एपेतक वंशावलीक आरंभ भऽ गेल और ई चारो कात फैल गेल। एहि तरह पिता परमेश्वर अब देखियौ संसारक आरंभ कऽ देलखिन। एना कहियौ कि मनुखक वंशावलीके एम्हर ओम्हर कऽ कऽ सब ठाम फैलाबैके उपाय सोचि लेलखिन कि जब तक ई सम्पूर्ण मे एम्हर ओम्हर नहि फैलत तहन संसारक सृष्टि फेर दोसर बेर कोना कऽ हेतैक। एना कहियौ एहिठाम सृष्टि शब्द नीक नहि होइत, हम कहब एहिठाम स्थापना शब्द नीक अछि, किएक तऽ स्थापनासँ ई बात पुनरावृत्ति होइत अछि। तहन स्थापने शब्दके हम प्रयोग कहि रहल छी जे हुनक वंशाक्रमणक एहि धरतीक ऊपर हुनके कारणे पसारल गेलनि। फेर हम हामक पुतक भेलनि, जिनक नाम कुश, मिस्र, फूत और कनान रहनि। एहि तरह हमामक वंशावली बढ़ि गेलैक और ओ धरतीके चारू कात पसरि गेलाह। अब हमरा लोकनि एहि बातक तऽ जानि गेलहुँ हँ जे कनानक एहि दुनिया मे किएक हुनका कहल जाइ छनि जे ओ शापित छलाह। एहि बातक हमरा लोकनि पहिलका अध्याय मे देख सकलहुँ हँ वा एना कहियौ कि देख चुकल छी। तहन कहल जा सकैत अछि जे आजुक मनुख वंशावली मनुखक जे सृजन अछि ओ नूहेके कारणे भेलैक, किएक तऽ पिता परमेश्वर नूहके आशीष देने रहनि। तहन एहिठाम ठहरू, एकटा विशेष बात हम अहाँसँ कहैके चाहै छी। एम्हर ओम्हर ध्यान नहि लऽ जाउ, कनि ध्यान दियौ। किएक हम कहै छी जे कनि विशेष ध्यान दियौ, तकरा देखियौ। नूहक कारणे पिता परमेश्वर एहि सम्पूर्ण धरतीके फेरसँ आशीष दऽ देलखिन। देखियौ, जँ अहाँके आचरण नीक रहत, कनि ध्यान देबै जे हम बाजि रहल छी, तऽ अहाँके धियापुता, अहाँके गाम समाज सब किछु आशीषित भऽ जायत। तहन अहाँ किएक एहि बातक अपना आपके अलग राखैत छी जे पिता परमेश्वरक आशीषसँ अहाँ अलग रहैत छी। अहाँ अलग नहि रहू। जँ अहाँ आशीष पायब आ पिता परमेश्वरक आज्ञाके मानि कऽ चलब, जे हँ जेना नूह चलैत रहत, तऽ अहाँके परिवार, अहाँके समाज, अहाँके धियापुता सब केओ आशीष पायत, एहिमे संदेह नहि थिक। आचार्य एच एस मिलर साहब कहै छथि, हुनक रुचि छनि कि मनुख जातिके शास्त्रक हमरा लोकनि अध्ययन करी, मुदा एहि शास्त्रक जँ ओ अध्ययन करलखिन तऽ सम्पूर्ण संसारमे अखन जतेक देश अछि तकरा ओ देखलखिन, मुदा सब देशमे गेलथि। एना कहियो लगभग जतेक देश छै लगभग सब देशमे गेल छलाह, मुदा मनुख जातिके आरम्भक अस्त्र एना कहियो हुनका लग छलनि, ओ अस्त्र रहनि हुनक ज्ञान। मुदा जहन ओ एक रोज बैस कऽ बाइबिल पढ़नाइ आरम्भ करलखिन तऽ पवित्र पोथीके अध्ययनसँ हुनका पता लागलनि जे हमर ज्ञान अधूरा अछि। बिनु बाइबिल पढ़नाइ एहि सब बातक पूर्ण जानकारी भेनाइ बड मुश्किल अछि। तैं आचार्य मिलर साहेबके एहि बातक संतोष रहनि कि ओ बाइबिल पढ़नाइ आरम्भ कऽ देलखिन आ तकरा बाद फेर ओ मनुख जातिके शास्त्र पर अध्ययन आरम्भ कऽ देलखिन। तकरा बाद हुनका संतोष भेलनि कि जे हम अब किछु लिख रहल छी ओ सबटा ठीक अछि, किएक तऽ एहि सबटा बातके उद्घरण पवित्र पोथी बाइबिलके मानि कऽ चलि देलखिन। अब हमक धियापुताके विषयमे सेहो हमरा लोकनि देख सकलहुँ हँ। हुनको धियापुताके पिता परमेश्वर एहि संसारमे बढ़ा देलखिन, जेना ओ नूहके आशीष देने रहथि कि फलू फूलू बढ़ू आ सम्पूर्ण जगहमे फैल जाउ। ई बात हुनका जीवनमे चित्रार्थ भेलैक। मुदा एहि तरहक चित्रण अहूँके जिनगीमे भऽ सकैत अछि जँ अहाँ पिता परमेश्वरक ऊपर विश्वास राखबैक आ हुनका जिनगीमे हुनका संगेमे अहाँ चलैत रहबैक। मित्रवर, एकटा बात हम कहब, एहि संसारमे केओ अहाँके साथ नहि देत। एहि संसारक लोक बड स्वार्थी अछि। ओ अपन स्वार्थेमे अहाँसँ दोस्ती करै छथि। एहि बातक ऊपर अहाँ विश्वास करू। हम कोनो अहाँके एम्हर ओम्हर नहि लऽ जा रहल छी आ नहि अहाँके हम बहका रहल छी। देखियौ, एहि संसारक लोक बड स्वार्थी अछि। ओ अपने स्वार्थमे अहाँसँ दोस्ती करताह, अहाँके छोड़ि देताह। ई बात आचार्य मिलर साहेब कहै छथि। ओ कहै छथि कि हमर जिंदगीके अनुभव अछि जे हमरा जतेक दोस्त आइ धरि भेटल ओ सब केओ दगाबाजे रहथि, धोखाबाजे रहथि। मुदा परमेश्वरे एकटा एहन दोस्त हमर छथि जे हमरा कहियो धोखा नहि देलखिन। एहि बातक ओ वैज्ञानिक प्रमाण सेहो दऽ रहल छथिन। ओ कहलखिन कि हम बीमार छलहुँ हेँ, ताहि कालमे हमरा केओ नहि पुछलक। एतेक धरि सोचू जे हमर पत्नी हमरा छोड़ि कऽ एम्हर ओम्हर गेनाइ आरम्भ कऽ देने छलीह, मुदा हमरा परमेश्वर कहियो नहि छोड़लखिन। तैँ हम एहि बातक ऊपर आइ घमण्ड करै छी कि पिता परमेश्वर हमरा संगे रहैत छथि। एहि तरहक अनुभव अहूँके जिंदगीमे भऽ सकैत अछि। आर कुशक वंशमे से निम्रोद सेहो भेलनि। एहि धरतीक ऊपर वएह पहिल छलाह जे यहोवा परमेश्वरक नजरीमे पराक्रमी आ शिकार खेलऽवला ठहरलाह। तैँ कहावत कहल गेल छै कि निम्रोदक जकाँ शिकार करैमे आगाँ रहू, अर्थात ओ शिकार करैमे बड्ड आगाँ छलाह। आब एहिठाम कनि शिकारो हमरा लोकनि विचार करी तऽ बड्ड नीक अछि। शिकारियो सब एहन बहुत केओ छथि जे धोखा दऽ कऽ शिकार करैत छथि। एहि संसारमे बहुत केओ एहन छथि कि अहाँके धोखा दऽ देत, अहाँसँ प्यार करि कऽ अहाँके छोड़ि देत। एहि तरहक लोक एहि संसारमे बहुत छैक, हुनक संख्यामे कोनो कमी नहि छनि। मुदा पिता परमेश्वर एहन छथि जे अहाँसँ प्यार कऽ कऽ अहाँके कहियो धोखा ओ नहि देताह। एहि बातक अहाँ विश्वास करियौक। भऽ सकैत अइ कि अहाँके माइयो बाबू अहाँके धोखा दऽ देत, अहाँके धियापुता अहाँके धोखा दऽ देत, मुदा पिता परमेश्वर कहियो अहाँके धोखा नहि देताह। आचार्य मिलर साहब कहै छथिन, एहि बातक हम सत्यापित प्रमाण छी, हम जीवित गवाही छी कि पिता परमेश्वर हमको हमरा कहियो धोखा नहि देलनि। तैँ हम आरम्भसँ हम अहाँसँ कहब कि जे यहोवा परमेश्वर छथि ओ अहूँके लेल छथि। जे मूसाके परमेश्वर छलाह, जे नूहके परमेश्वर छलाह, वएह परमेश्वर अहूँके परमेश्वर छथि। एहिमे कनिको संदेह अहाँ नहि राखब। अहाँ कहबै जे हम गाम रहै छी, ई गाममे कतऽसँ मूसाके परमेश्वर आबि गेलखिन, ई गाममे कतहु नूहक परमेश्वर आबि गेलखिन। भाईजी, एहि बातक ऊपर अहाँ संदेह नहि करू कि वएह परमेश्वर अहूँके परमेश्वर छथि, मुदा अहाँ हुनका नहि जानैत छियनि, ई बात अलग अछि। मुदा आजुक दिन अहाँके जिंदगीके लेल एकटा बड्ड मुख्य अनुभव अछि, बहुत नीक दिन अछि जे एहि बातक अहाँ श्रवण करि रहलहुँ हँ। आब अहाँ बुझि गेल होबै कि जे परमेश्वर मूसाके परमेश्वर छलाह, जे परमेश्वर नूहके परमेश्वर छलाह, वएह परमेश्वर अहूँके परमेश्वर छथि। एहिमे संदेह नहि थिक, नहि एहि बातक ऊपर अहाँ संदेह राखब। एकटा आओर विद्वान कहै छथिन कि हम अपना जिंदगीमे बड्ड निराश छलहुँ हेँ, मुदा हमर आशा बनि कऽ प्रभु हमरा सामनामे आबि कऽ ठाढ़ भऽ गेलाह। मुदा जँ अहूँ अपना जिंदगीमे बड्ड निराश छी हमर भाय, हमर बहिन, तऽ मुदा एहि बातसँ अहाँ प्रभुके लग जाउ, आदमीके लग नहि जाउ। किएक तऽ आदमी अहाँके आशा नहि दऽ सकैत अछि। झूठ मूठ आशा देत, किछु किछु बाजि देत, मुदा ओहिसँ अहाँके संतोष नहि होइत। तहन अहाँ एकटा पदके आरो पढ़ि कऽ आगाँ बढ़ी। आओर हुनक राजक आरम्भ भेलैक सिनार नामक देशमे, बाबुल, तऽ ओते जतऽ कहियो एहि जगहक नाम बादमे जाकऽ बाबुल पड़लैक। एहि बातक हमरा लोकनि अगला अध्यायमे अध्ययन करब। तैँ एहि तरह मनुख जातिके सभ्यतासँ एना कहियो हुनक आरम्भसँ हमरा लोकनि सीख सकैत छी कि हुनका बीचमे कोन तरहक प्रेम रहनि, जाहि कारणे पिता परमेश्वर ई सोचलखिन कि मनुख जातिके हम सम्पूर्ण संसारमे फैला दियैक। मुदा एहिसँ हमरा लोकनि बाजि सकलहुँ हँ कि देशक सृष्टि आरम्भ भऽ गेल रहैक। एहि बातक ऐतिहासिक प्रमाण सेहो आचार्य मिलर साहेब दै छथि। ओ कहै छथिन कि एहिके बादे सम्पूर्ण संसारमे देशक निर्माण भेलैक। तहन हुनक अध्ययनके हमरा लोकनि झुटला नहि सकै छी, किएक तऽ ओ पिता परमेश्वरके बेटा छलाह। एना कहियो कि पिता परमेश्वरक ऊपर विश्वास करयवला एकटा महान मनुख आ दार्शनिक आ विद्वान व्यक्ति छलाह। अर्थात हुनका विज्ञानोसँ बड्ड ज्ञान रहनि। अर्थात एना कहियो कि सिनार नामक देशमे यैह ओ मनुख छलाह जे ई सब महान नगरीक स्थापना करैके विचार सोचैत रहथिन। ओ सोचैत रहथिन कि एहिठाम एकटा महान नगरीक हमरा लोकनि निर्माण करब। इतिहासक पोथीक जँ अहाँ पढ़बैक तऽ एहि बातक अहाँ जानि सकलहुँ हँ। एकटा विद्वान कहै छथिन कि इतिहासकार एहि सबसँ सीख कऽ प्राचीन कालक इतिहास सीखैत छथि। आब देखियौ एहिठाम पवित्र पोथी बाइबिल कतेक महान ज्ञान देबयवला पोथी अछि, जाहिसँ पैघ पैघ इतिहासकार आइयो धरि ओ पोथीके पढ़ि कऽ ज्ञान सीखैत छथि। तहन स्थापनाक इतिहास आ हुनक आरम्भ सेहो एहि पोथीमे उद्घृत कयल गेल छैक। एहिसँ अहाँ सीख सकलहुँ हँ जे संसारक आरम्भ कोनाक भेलैक आ दोसर बेर नूहक कालमे संसारक स्थापना कोनाक भेलैक। एहि तरहे संसारक प्रथम मनुख, एना कहियो संसारक प्रथम देशके निर्माण भऽ गेलैक। स्थापना करयवला प्रभु छथि, कोनो मनुख नहि छथि। मान लियौ कोनो मनुखक मनमे यदि घमंड आबि गेल छैक कि एहि बातक निर्माण हम कयलहुँ हँ, तऽ हम हुनका कहै छी एहि तरहक घमंड अहाँ नहि करू, किएक तऽ इतिहास एहि बातक गवाही दऽ रहल अछि कि सब किछु करयवला पिता परमेश्वर छथि। तकरा बाद हमरा लोकनि एहि बातक नहि सेहो झुटला सकलहुँ हँ कि इतिहास कोनो खराब बात थिक। मुदा जँ अहाँ इतिहासक विद्यार्थी छी तऽ एहि बातक अहाँ रुचि आओर बढ़ि जायत एहि बातसँ कि जतेक महान इतिहासकार छथि ओ जहन संसारक इतिहासक आरम्भ करै छथि, अर्थात मनुख जातिके आरम्भक इतिहास जहन ओ लिखै छथि तऽ हुनका लेल बाइबिलक पढ़नाइ बड्ड मुख्य बात भऽ जाइ छनि। तहन हम अहाँ कहब कि एहि पोथीक पढ़नाइ अहूँक लेल बड्ड नीक होइत। तकरा बाद अहाँ एहि बातक सत्यापन सेहो करि सकलहुँ हँ। मुदा पवित्र पोथी बाइबिलके अखन भेटनाइ कोनो बड़का बात नहि छैक, मुदा बादमे ई पोथी नहि भेटत सेहो एहि बातक एहिठाम कहियो कि भविष्यवाणी कयल गेल छैक। निम्रोद जे हमामक पूत छलाह, उत्पत्तिक पोथीके 10 अध्यायक एहि बातक लेल बड गुणकारी आ ज्ञानवर्धक सेहो बतायल गेल छैक। जातिक इतिहासक जँ अहाँ जानकारी प्राप्त करऽ चाहै छी तऽ पवित्र पोथीके अध्ययन बड जरूरी थिक। जँ अहाँ पवित्र पोथीके अध्ययन करब तऽ एहि सबटा बातक जानकारी अहाँ प्राप्त करि सकलहुँ हँ। आब एना पाबि सकै छी कि वैज्ञानिको ढंगसँ हमरा लोकनि पवित्र पोथीके अध्ययन करि सकलहुँ हँ, जाहिसँ पिता परमेश्वरक विषयमे जानयके साथ साथ हमरा लोकनि मनुख जातिक इतिहासक सेहो जानि सकलहुँ हँ। आचार्य मिलर साहब कहै छथि कि जे केओ ई जानक इच्छा राखै छथि कि मनुख जातिके आरम्भ कोनाक भेलैक तऽ पवित्र पोथी बाइबिलक अध्ययन हुनका लेल बड्ड जरूरी छनि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि पोथी कतेक गुणकारी महान अछि। तैं हमरा लोकनि कहै छी कि पवित्र पोथी बाइबिलमे जतेक शब्द उद्घृत अछि, संग्रहित अछि, ओहि सबटा शब्द जीवित अछि। तैं हमरा लोकनि जीवित पोथी कहै छी। एना कहियो पवित्र पोथीके सबटा वचनक हमरा लोकनि जीवित वचन के रूपमे जानैत छी आ पिता परमेश्वरके हमरा लोकनि जीवित परमेश्वरक रूपमे बाजैत छी। तहन आउ आगाँ बढ़ि रहल छी। तहन अध्यायके 10मे 70 देशक एकटा सूची देवल गेल छैक। तकरा तऽ एतेक कम कालमे बतौनाइ बड्ड आसान नहि अछि, मुदा जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ कतहुसँ उपरा लिअ, तकरा अहाँ जानि सकलहुँ। तकरा बाद ओहिमे सँ 14 देशक एपेतक आर 30 देशक अनुक्रमण हमामके बतायल गेल छनि। आर जे बाँकी 26टा देश बचि गेल तकरा लेल जे हुनक तेसर बेटा रहनि हुनका एहि बातक ऊपर संज्ञा देल गेल छनि, अर्थात हुनका एहि बातक लेल मानल गेल छनि वएह एहि सब देशक के निर्माता छलाह। आब तऽ हमरा लोकनि जानि गेलहुँ हँ जे पिता परमेश्वर कोन तरहे ई सबटा 70 देशक निर्माण कयलनि, तकर सूची सेहो बतायल गेल छै। तकरा एहि कम समयमे बतौनाइ बड मुश्किल अछि, मुदा हमरा लोकनि जानि गेलहुँ हँ जे ई सबटा बातक निर्माण पिता परमेश्वर करै छथि। एना कहियो हुनके हाथे एहि सबटा बातक निर्माण भेलैक, मुदा पिता परमेश्वर मनुख जातिके एहि सबटा बातक लेल उपयोग कयलथि। आब देखियौ, जँ अहाँ पिताके लेल उपयोग भऽ रहल छी तऽ एहि बातसँ अहाँ घमंड नहि करब कि अहाँ बड ज्ञानी मनुख छी, अहाँके लग बहुत ज्ञान अछि, तैं अहाँ एहि सबटा बातक करऽमे सफल भऽ गेलहुँ। एहि बातक घमंड नहि करब। एक गोटे कहलखिन कि हम तऽ पढ़ल लिखल नहि छी, मुदा हम पवित्र पोथीके अध्ययन कोना करब। तऽ हम अहाँसँ कहै छी, अहाँ एहि कार्यक्रमके रोज सुनू, तहन एहि बातक अहाँके जानकारी भऽ जायत कि पिता परमेश्वर एहि संसारके कोना बनौने रहथिन, तकरा बाद मनुख जातिक सृष्टि कोना कयलनि, मुदा तकरा बाद ओ देशक कोना बनौलनि। ई सबटा बातक अहाँ पवित्र पोथीके अध्ययनसँ सीख सकलहुँ हेँ। कोना सीखबै? सुनि कऽ सीखू। देखियौ कतेक नीक अवसर अछि जे आजुक दिन अहाँ अपने भाषामे ई बात अपन कानसँ सुनि रहल छी। पिता परमेश्वरके एकटा ई पैघ योजना अछि अहाँके लेल। एहि योजनाके अहाँ कोनो अधलाह गप नहि बुझू। ई बात एहि बातक प्रमाणित अछि कि प्रभु अहाँसँ बहुत प्रेम राखै छथि। अब हमरा लोकनि एकटा आओर बड़का बातक सीख सकलहुँ हेँ जे पिता परमेश्वर एहि सबटा बातक ऊपर महान छथि, अर्थात राजा छथि। तैं पिता परमेश्वरके हमरा लोकनि राजाक राजा आ ईश्वरोके ईश्वर कहैत छी। एकर मतलब ई भेलै कि आरो ईश्वर रहै से तऽ हम नहि कहब, किएक तऽ विद्वान सब कहै छथिन कि आओर सब शक्ति सब रहै, मुदा ओहि सब शक्तिके ऊपर पिता परमेश्वर विराजमान छलाह। तैं हमरा लोकनि हुनका राजाक राजा आ प्रभुके प्रभु कहैत छियनि। ई हमरा सब किया कहैत छियनि? अब तऽ ई बात प्रमाणित भऽ गेल, पवित्र पोथी बाइबिलमे एहि सबटा बातके उद्घाटन कयल गेल छैक। अब आखिरीमे हमरा लोकनि एहि बातक देखब जे सेमक धियापुता भेलनि ओ सबटा एहि संसारमे पसरि गेलैक। उत्पत्तिक पोथी तकर 10 अध्याय आ 21 पदमे अहाँ एहि बातक पढ़ि सकलहुँ हँ। तकरा बाद सेम जे सम्पूर्ण एबेर वंशजक मूल पुरुष ठहरलाह, जे एपेतक जेठ भाय रहत, हुनका बेटा भेलनि। अब देखियौ पिता परमेश्वर एहिठाम एक बात बता रहल छथिन, ओ सम्पूर्ण सृष्टिके वंशक निर्माण करऽमे लागल छलखिन आ एहि सबटाके मूल पिता ओ नूहके बना देलखिन। देखियौ नूह कतेक आशीषित व्यक्ति बनि गेल छलाह। ई सब कोना भेलै? जेना हमरा लोकनि पहिनहिए सुनलहुँ हँ कि नूह पिताक आज्ञा पर चलैवला एकटा मनुख छलाह। जँ अहूँ पिता परमेश्वरक आज्ञा पर चलऽवला मनुख रहब तऽ अहाँके जिंदगीमे ई सबटा बात भऽ सकैत अछि। मुदा प्रभुके दयासँ आओर प्रभुके करुणासँ अहाँ कहियो अलग नहि रहब। तहन महान शांतिके कर्ता जे परमेश्वर छथि, आज अहाँ कहै छथि, आजुक दिन ओ शोर पारै छथि, हे धियापुता हमरा लग चलि आउ, किया अहाँ एम्हर ओम्हर ताकि रहल छी? जहन हमरा लोकनि पवित्र पोथीके अध्ययनके क्रमबद्ध अध्ययन करि रहल छी, तहन पुरना नियमक अखन हमरा लोकनि प्रथमे पोथीमे छी। हम अहाँसँ विनती करब, कॉल जोड़ब जे एहि बातक अहाँ खूब ध्यान दऽ कऽ सुनियौ कि एहिसँ अहाँके की फायदा होइत। एक गोटे कहलनि कि की फायदा हैत? तहन हम अहाँ कहै छी कि अहाँके ऐतिहासिक ज्ञान भेटत, सम्पूर्ण सृष्टिके ज्ञान भेटत आ सबसँ बेसी भेटत कि अहाँ अपना जिंदगीके कोन तरह सम्हारि कऽ आगाँ लऽ जा सकलहुँ हँ। पुनरुत्थानक कालमे जहन प्रभु यीशु मसीह दोसर बेर एहि संसारमे अयथिन तहन अहाँके न्याय होयत, एहि बातमे कोनो संदेह नहि थिक। साधु पॉल कहै छथि कि केओ जँ एहि बातक ऊपर संदेह करै छथि कि पिता परमेश्वर ई संसारमे दोसर बेर नहि अयता आओर न्याय नहि करताह, ते हुनक भूल छनि। तैं अहाँ हुनक न्यायक दिनक लेल अपन मनक तैयारी करू, जाहिसँ जहन पिता परमेश्वर दोसर बेर एहि संसारमे औताह तऽ अहूँके न्याय करताह, एहिमे संदेह नहि थिक। तैं पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल छै कि दू तरहके पुनरुत्थान हेतैक। तैं अहाँ एहि बातक ऊपर विचार करू कि दू तरहक पुनरुत्थानमे अहूँ भागीदार छी वा नहि छी। तहन पिता परमेश्वरक आज्ञा, हुनक करुणा, हुनक दया, हुनक कृपाक कारणे अहाँ आगाँ बढ़ि सकलहुँ हँ। तहन आब एकटा बात आरो कहब कि जेना नूह अपन विश्वासमे बड्ड मजबूत रहत आ जेना ओ अपना वंशजके मजबूत बना देलखिन, एहि तरह अहूँ अपन धियापुताके मजबूत बना दियौक, जाहिसँ पिता परमेश्वरक नेहमे ओ सब दिन आगाँ बढ़ैत रहैक। एहि तरह पिता परमेश्वर अपन अपन भक्तसँ वाचा बान्है छथि कि जेना हम अहाँके आशीष देलहुँ हँ, एहि तरह अहूँके धियापुताके हम आशीष देब, एहिमे कनिको संदेह नहि थिक। मुदा पिता परमेश्वर पर अहाँ कोनो तरहक संदेह नहि राखू। जँ अहाँ हुनका ऊपर संदेह राखबै तऽ निश्चित रूपेण अहाँके जिंदगीमे किछु नहि भेटत। जँ अहाँ चाहै छी पिता परमेश्वर अहाँसँ प्रेम करथि तऽ पैघ बात अछि जे अहाँ पैघ नागरिक छी, तैं पिता परमेश्वरक निर्माणक ऊपर विश्वास करू आ हुनक सृष्टिक ऊपर विश्वास करू कि जे केओ एतेक पैघ सृष्टिके निर्माता छथि वएह पिता परमेश्वर अहूँके छथि, एहि बातमे संदेह नहि राखू। तहन पिता परमेश्वरक नेहसँ अहाँ जहाँ अलग रहब तऽ अहाँ किछु प्राप्त नहि करब। अब आखिरीमे हमरा लोकनि एकटा पदक पढ़ि रहल छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे संगे अहूँ खोलि लिअ उत्पत्तिक पोथी तकर 10 अध्याय आ 32 पद। मुदा जे पोथीक हमरा लोकनि पढ़ि रहल छी ओ पवित्र पोथी बाइबिलके प्रथम पोथी थिक, जे हम कतेक बेर अहाँके बता चुकलहुँ हेँ। नूहक बेटाक घरानामे यैह सब लोक रहथि आ हुनक जातिक अनुकूल यह वंशावली भेलैक और जल प्रलयक बाद सम्पूर्ण धरतीक ऊपर एहि जातिक पसरि गेलैक। आब एहि बातक कनि हमरा लोकनि नीक जकाँ बुझी तऽ नीक रहत। मुदा जहन जल प्रलय आबि गेलैक, जल प्रलय खतम भेलाक बाद जहन नूहसँ पिता परमेश्वर एहि संसारक एना कहियो पुनर्स्थापनाक भार देलखिन नूहके, तहन हुनक जतेक वंशज रहनि, जतेक वंश भेलैक, हुनक 3टा बेटा, मुदा हुनक 3टा बेटामे सँ आर जतेक वंशज भेलैक ओ सब केओ पिता परमेश्वरक निर्माणमे लागल छलाह। देखियौ कतेक नीक होइत जँ अहूँ अपना पिता परमेश्वरक प्रेममे लागल रहब आ हुनक अनुकूल काज करैत रहब। अब आजुक अध्ययनके हम सोचै छी जे एहिठाम समाप्त करी, फेर दोसर दिन अहाँसँ भेंट होइत, किएक तऽ पिता परमेश्वर बड नीक मौका देने छथि जे अहाँसँ हम भेंट कऽ सकी, बेर बेर अहाँसँ बातचीत करि सकी। मुदा बातचीतक एकटा आओर माध्यम अछि अहाँक पाती। अहाँ अपन पाती हमरा एहिठाम लिखैत रहब, जाहिसँ हमरा लोकनि अहाँके लेल प्रार्थना करैत रहब। प्रभु यीशु मसीह के प्रेम अहाँके जिंदगी में सदिखिन बनल रहैक। आमीन।